खाना नहि खेना छी बगैर फसुआ धान नहि कुटा के आनि दै छै। ककरा कहिए हम? लबे कनिया छी तऽ की भेलै, अपने कुटाबे पड़तै। चल बेटा चल। हे भगवान, की की करे पड़ै छै मम्मी। चल बेटा, आबो आबो, चल। झोसा मुड़ी मचरवा के कहियो नीक नहि हेतै। कोना गेलही रे बाजार वाली? बाजार वाली भौजी कोना गेलो बौआ रे? धान कुटबा मिल गेलो। धान कुटबा मिल गेलो? हाँ। आ हीरो तोरी में सब हमर इज्जत प्रतिष्ठा लीलाम कए देलको रे। एते संपत्ति रख के एहन आलीशान मकान देखी तऽ पहिले कते रंग पेंटिंग केने छी। तू गेबे ने करली तऽ की करतो? ओकरा तऽ पड़लस करी। कोनो चीज के कमी छै हमरा रे? वएह छै, 4-5 दिन से भुखले छी सएह ने छी। कोन चीज के कमी छै? कमी नहि छै तऽ एना भुखले रहि गेली। चौरे टा के कनिये कमी रहै, लेकिन धान रहै ने रे। कुटाबी तऽ हे तेरी भला में, आइ तऽ ओकरा हम नहि जिया देबै। आइ मिले में थपचबै नीठा, ओ जेना धान के कुटै तहिना ओकरा कुटबै। नहि तऽ की करतो? ई कोनो इज्जत प्रतिष्ठा ते बना के हम रखने रहियै 4 गाम में, 8 गाम में, 10 गाम में, सब आइ खत्म कए देलकै। लग ढब कनिया लए लेलकै चिल रे बौओ के लए गेलै छोटको के। हाँ हाँ, ओकरो लागल। देख क फीता चलैत रहै छै मिल में, मोटर चलैत रहै छै, ओहिमे हाथ टांग पड़ि जेतै। जुलुम कए देल, छोड़ा के किया लए गेलै? आइ नहि, आइ तऽ ओकरा हम सतुआ सोमर बान्हि के नहि हम ओकरा चोटिएलियै तऽ कहना रहतै। हौ हो, कोई कदा गेलै? कोकरा मिल पर गेलै? हो नहि छै। कतऽ छौ मिलवाला? हाँ, की बात छै? तनी उतारि दौ ने। उतारि देबऽ? उतारल नहि छौ। बौआ छै, नहि देखै छौ केना बोलै छौ? बौआ रहै छै तऽ बौओ के लए कऽ आबै छी, आब धानो लए कऽ आबै छी। नहि छै अंगना में कोई तऽ। हाँ, राखि दही। की कहबो, 4-5 दिन से कुछो खेना नहि छै। कुछो नहि खेने छी? की भेलो से घरमे नहि रहथी? नहि छै कुछो नहि, तब धान नहि कुटबै ला। ए कुटा दे ने। हाँ से कुटा दे। लाइन नहि छै अखनी, आधा घंटामे आबियै ने, लाइन एतै तब कुटि देबो ने। आधा घंटामे? हाँ, आधा घंटामे आबियै ने, लाइन नहि छौ अखनी। अहाँके तऽ फर्स्टे फर्स्टे देखै छी, कहियो नहि मिल पाबैत रहियै। नहि आबैत रहियै, घरमे रहैत रहियै। एके साल तऽ भेलै बियाहके। हँ, से तऽ बात ठीके छै, एके साल भेल अहाँके तऽ। ओ अहाँके घरवला आबै छल पहिले मिल पर? हँ, आबै छलै। ओ मुँह झौसा कतऽ चलि गेल छै? कते दिन से कहैत रहियै चाउर खतम भए गेलै, कुटा दे कुटा दे, नहि कुटा दै छलै। ए तऽ पैसो लए जाय पड़ै छै ने हमरा लग से। कहाँ से? तऽ पैसो लए जैतियै तैयो हेतै, 5 किलो चाउर दए दैतियै तऽ आब भूखल कथी लए छियै? कोई बात ना, कहि देलियै ने। हँ, आब जब घटत तऽ हमरा लग चलि आब। किया से हमरा घरमे धान नहि छै से कुटबै लए एबै? तबे तऽ 5 दिन से भूखल छी हम। हे। तें एतऽ छी, कोन कोन मिल नहि हम ताकलिए है, सब इज्जत प्रतिष्ठा है हमर नीलाम तू क्या देलही? के कहलको मिल पे आबै ला? आँय? 8 दिन से तऽ भुखले छी। 8 दिन से भूखल छी तऽ हमहूँ ने लाटमे भूखल छी कि हम खा कऽ टहलै छी आ तोरा भूखल टहलै छी? कतऽ गेल रहियै? कोनो भाँज छौ मिल वाला छै? आँय? ए हे हे। बोल। मुँह सम्हारि के बाज रे, मुँह सम्हारि के बाज। की बड़ी भला आदमी छी मुँह तू? सम्हारि के बाज। आँय? भला आदमी छै तऽ की बड़ी छै? भला आदमी छी। तोरा कमीना नजर आबै छौ रे? ए लव धप ए। कनिया एले तड़ाक ना तू अंदर क्या देली है, तोर खेल नहीं बुझै छी? केहन मूर्ख आदमी आँय? तोरा। ए। अरे हम कम प्रतिष्ठित व्यक्ति छी रे? तू बड़ एहि 4 गाम में हमरा के नहि चिन्है छै सब रे? चिन्है छौ। केहन के चिन्है छौ ओहो जानै छियै। केहन के चिन्है छै? हम ना बुझै छियै, हमहूँ यही गाम के ए छियै ना। ककरा घर गेलियै हम रे? केकरा घर ने तू गेली? अखनी एकरा दिने देखा तू लए के चलि गेली घर। बेमतलब के बात करै छी। धान कुटबै आयल छियै। के कहलक धान कुटबै? रे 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 रे, धिया पुता से रे, धिया पुता से। कहलकै के? रे रे रे। कहलकै धिया नहि। धिया पुता से नहि मार। नहि, गौ हमरा बा। सोझा में तू मारै छी? मारबै ना। कथी लए मारै छी? एकरा तऽ केहन यहाँ आदमी कए छी? देबै। हमरा सोझा में तऽ धियो ले उठ बा। तहूँ आबै छी हीरो फनी करै लए, तहूँ तोरा के बुझै बीच में? की बात नीक बात नहि हेतौ से बात बुझि जइयै, ठीक नहि हेतौ। आगे बच्चा के ला, बच्चा के ला। बीच में के कहै छै? नहि, एकटा बात कहत। ई जे मिल पहले 4 दिन से भूखल छी त कहाँ रही जे जाइ छी धान कुटा देबै? चेर हो त कहाँ एक सेर जाके दे आयल हले खो। हम घरे घरे पुछलक जे घरे घर में धान हम कुटल खेलना छै। के नहीं छै इज्जत, नहीं छै इज्जत। इज्जतदार छी, नहीं, हमरा यहाँ- नहि छै इज्जत। जेहन हमर बकरी बान्है छै तेहन तोहर घर छौ, देखी तऽ। एहन बात, मिल घर केहन रहै छै? मिल घर केहन रहै छै? ए, हमरा तू बुढ़बा के आदमी समझै और छी? गाम में मिल छै कि तोरे टा मिल छै? और गाम में छै मिलते, लग गेलै तऽ और नीक भेलै ने। लग गेलै तऽ मिल घर यहाँ छियै तब तू एहन के बजबी, एहने छै मिल घर? तऽ कथी है जे मिल घर में? तोरा मन की धान कहै छै? कुटनाइ, आटा पिसनाइ और आदमी काम। तोरा बड नांगेर ए रे। की सोच के तू एलही? भला आदमी नहि छै तऽ कथी छै? धान कहिया कुटेबही? हमरा रहैत में तू किया धान कुटेबही? तऽ 5 दिन से भूखले छी। 8 दिना केने रहली भूखल? तू एलही के? हम भुगले बौआ? कहलकै जे हम बड़ी खराब आदमी। तोरा कुरकुर क्या देबा, तू चल जाइत रही। हम बड़ी खराब आदमी। पर तू बीच में बोले छ। बड़ी खराब आदमी, ए। बड़ी सोधा ओ ले। ढोलबा के पंचायती में गेलियै तऽ मारि खा के लिया, हमरा इज्जत नहि छै रे। तोरा तऽ तते इज्जत छै जे कहलकै कि की थवा जे- थवा के के आबै छै। कहलकै की जे हैं? ओकरा घर गेलियै, लेकिन केलियै नहि किछु रे। की नहि केली? मुँह झाँपि के आबत धपत भए कहै गेल। छै की जे कहै छै की- हमरा इज्जत नहि छै। तोरा तऽ बड़ लटकल छै इज्जत कहलकै आगू की जे- पाछू में। हाँ। तऽ घैट ने ले बोरिया, कथी लेलहुँ मिल पर? कथी ले गेलै? तहे ले मारै छै, तू बीच में किया एली? प्रतिष्ठा रे तेहन छौ। तू अखनी चाप रस्सी देखबै चाप छी? रस्सी देखबै छी। बहु काना मारा रे, कुल्हा फानि गेली, लंका फानि गेली। तैं 5 दिन से भूखल छी। चिया भूखल मांगे ले एलिया? नहि एली मांगे ले, अभी से मुंह में जूते ठूस देबो। कथी ले एबो मांगे ले? की जे- कथी ले एबो? हमरो छै नि जा। इज्जत या बोरिया 8 मिल दिना पर। रहबै भूखल, मांगे ले नहि एबो, ई हमर सब इज्जत। चल चल, तोरा कुटि देबो, चल। कथी कुटि देतै? धान। ओकरा कुटि देबी? धान कुटबै। भाई, तू मुंह सम्हारि के बात कर, की बुझि पड़ै? तो हमरा इज्जत नहि छै, प्रतिष्ठा नहि छै। तोरा प्रतिष्ठा अगर हाँ? के नहि छै टोल में देखना छै। वएह तऽ कहै छौ, हमरा प्रतिष्ठा के के नहि छै टोल में देखना छै? चाय टोल में मरद चला के जनी जायत, बुढ़िया, काका, काकी, सब भोजन, जाने छै। सब तू जाने साँझ छै। भोर आबिह, तोरा कुटि देबो, पीस देबो। फड़ के हैं? ओकरे कुटि देबी, ओकरे कुटबी। रे। की बुझि पड़ै? तो हमरा इज्जत नहि छै, प्रतिष्ठा नहि छै। तोरा प्रतिष्ठा अगर हाँ? के नहि छै टोल में देखना छै? वएह तऽ कहै छौ, हमरा प्रतिष्ठा के के नहि छै टोल में देखना छै? चाय टोल में मरद चला के जनी जायत, बुढ़िया, काका, काकी, सब भोजन, जाने छै। सब तू जाने साँझ छै। भोर आबिह, तोरा कुटि देबो, पीस देबो। फड़ के हैं? ओकरे कुटि देबी, ओकरे कुटबी। तू असगर में आबि कऽ कुटि देबी आ पीस देबी? असगर में कहलियै? हाँ। मिल बस करे रे जे चार आदमी 10 आदमी तखनी लाइन कहाँ देतै। छै अखनी? जखनी लाइन देतै, मोटा के ढेरी हाँ? देतै। तकरा जखनी की लाइन कहली? देतै तखनी कुटबै, पिसबै। एकरा कहली आब यह एक रथी में कुटि देबऽ, पीस देबऽ, एकर की मतलब? मिल पे एलै ई लाइन एतै जखनी तखनी कुटबै कि हमके ढेकी में लगा से कुटि दियै? कहे ला ने तोरा लोग एतै तब तू आब यहाँ पीस देबऽ तोहर धान, कुटि देबऽ तोहर चाउर, से के ने कहली? ला, ठीके छै, लाइन एतै तखनी तोरा ए, कुटि देबऽ, तोरा पीस की देबऽ। मन में छौ? धान कुटे। केकरा पूछ के एलही से बात कर। देख तो बौआ खानैत रहे। तोरा यह गाम जाय पड़तो। बौआ काने की दैया काने, तू कथी ले एलही? चारिये दिना भूखल पेट में अथी भए गेलौ। पड़ोसी से मांगिए ना देली गाय। कथी ले मांगबी तू? हमरा रहत में मांगबी के हमरा कोन चीज मार के? दिए, बच्चा के मार दिया। बच्चा के मरि जेतै? बच्चा भात खाइ छै, दूध न पियै छै, भात नहि ने खाइ छै। एक बरस के भए गेल से भातो खाइ छै। भात खाइ छै तऽ मांगि चांगि के हम लाबै, तू के मांगि चांगि के लाबी? हरा लिए तब ने मांग लिए। हाँ? फेर आदमी से एहन गलती करबी से बोल। नहीं करब, नहीं करब। जिंदगी में तो कहियो नहीं अभी एकरा मिल पर। नहीं, अब एक महीना केकरो भूखल रहि। मिल पर एक महीना भूखल रह जिया, लेकिन मिल पर तू नहीं आबी। केकरो मिल पर नहि जिया, हमरा मिल पर फेर तू बीच में बजै छी। नीके गप कहै छी। नीके गप कहै छी। तू तू जब अपन काम कर। मतलब हम अपना द्वार पर से अपने चल तू जाए? अपन काम कर, तोरा बोला के लाभ ना छियौ। कौन अपना घर पर लड़ाई करी? हम लड़ाई करबै ये छै ना, घर पर चल लड़ाई करेला। तोर मन देखै छौ बढ़ल चल जाइ छौ, चल। चल चल जाय छै। काका गो, देखबी तू अखनी? के की कर सकतो अपन? अखनिए तोरा मिल के बंद करवा देबो हम, तू की बुझै छी? रो इंजीनियर छी, बिजली ऑफिस के डी छी। मरद पुरुष आबै छै तऽ धाने ने कुटै छै, आ जर जन जेता आबै छै तऽ धान कूट। मिल पर के आबै छै? हम आबै छियै। हम कहिया एलौ हमरा अंगना के जन? तोही आबि जा, तोरो कुटि देबो। हमरा कुटि देबी? तऽ धान के नहि, हमरे कुटि देबी। सबके कुटे छै, तोरो ए। कुटि देबो। जो जो अंगना जो, जो एकरा बात में एकरा के नहि चिन्है छै 10 गाम में। ए, जनी जाय सब थूक फेकै छै एकरा पर। हाँ। थूक थूक। ओहिना ओहिना एना डाल लगल छै बोरा के ओहिना। सुनू ने, धान कुटा के आब चोर नहीं। हम कुटे नहि आबै छी, जा। जाइ छी। जा। कुटेबी? आब हम कुटेबै, भनसिया बोरा उठा- रहतै तब बोरा हम उठा उठेबै। के। तोहर काम छै उठा के दैबो के? तू देबी। तब तऽ आइयो तू भूखले रहि गेली। ए, रह गेलै तऽ रह गेलै, भात लागे तो तब तो पता चलि जेतौ। से तू बुझिहे। भात लाके आबै धे। जो जो, अपन काम कर, धमकी नहीं देखा। बेसी हीरो पानी कर छै, जनिया सब खम तू की करैत रहै छै, अरे। लाइन से, लाइन से। कथी लाइन से? ई तू बेसी बुझै छी, तोहर पहिने कुटि दियौ हम। लाइन में लगा, लाइन में लगा। लाइन में चारि गोला खाना छै तऽ हमहूँ खेने छियै। तो तोहर प्रॉब्लम छौ। लाइन में लगा, एक लाइन से कुटै छियै। ले आबि जाइ तऽ चलि गेलहुँ मिल पर, ताहि दुआरे कुटा लै छौ, तऽ अगिला पाली से तू जो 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 जो, तोरा सन धान अखनी हे। धान सबटा उसनैये ला छै, अखनी मुल्कक धान छै। रो तोरा 25 मन धान छौ, तू अपने मिल बैठा 25 मन 80 मन धान भेला, सब ठेक छै खूब। छोड़, मिल बैठेबी 10 लाख टका खर्चा करबी।